रब ने बनाया तुझे मेरे लिए, तुझे मेरे लिए। बाप रे, पानि नहि होइ छै हे भगवान। तऽ पानि बन्द भऽ गेल छै कते दिनसँ। सबटा हमर रोप देखियौ, देखियौ जे तंग तबाह छी, घरमे परेशान, खेती बाड़ीमे परेशान। एकटा कहत लिपस्टिक लाबि ले, एकटा कहत काजर लाबि दे, स्नो पाउडर लाबि ले, घमौरी भऽ गेल नहि से एमसील पाउडर लाबि दे। बकरी वाली सबके जरा बुझात कि बाप के जिम्मेदारी है। सबटा राहरि चला लेलक, सबटा राहरि। अरे आइ 10 दिन खबला भेल छलै, सब इएह इएह गाछ छलैए, एकोटा नहि देखै छी। गाड़ि पड़बै साँझमे जेबै तऽ धए के गाड़ि पड़बै सब चीज बकरी वाली सबके। दोबारा नहि एतै हमरा खेतमे। आब टाइम भऽ गेल, आब कनि खाना खा आबै छी। सीता खसवा कतऽ नहीं है, कमी आ गई नहीं है। कौन बज पकड़ जरुआ से हमरा दिया भऽ गेल जे दिन राति चूल्ही फूकऽ पड़ैया। बाप रे, ये तऽ हम 10 टाका देबू आ हमरा पढ़ैयो के मोन होइया से मुर्दवा कुछो नहीं बजैया। आ ये ते मुर्दवा के तो हम झाड़ू लऽ के मारबै। आ ये ते ई बुढ़वा बैठल रहिए। आँख में काजल, कान में बाली। तोरी में चुप कि ना घे चुप। चुप चुप। हम फेसबुक चलबैत रहै छी, तोरा बुझाइ नहि आ हमरा चूल्ही लगे छै, घामे पसरे हम। आइ काल्हि में सुनै छियै एक पर एक वीडियो निकललै या फेसबुक में देखैत रहै छी देश विदेश के कहानी, बाते न बुझै छै। एते ने उमर छै ने तऽ। आइ तुम ना आ जेना कहे तो तेना के खाना बना, हमरा से माथा चाट, चुपचाप भंसा कर। सुनबे न करे तऽ माँ के देखे है, सुनबे न करे। हरदम नहीं देखिए तो तोरा कथी कर हर जोत दियो। आब हम हैं बुढ़ारी में दे चले नहीं आ हर जोत दियो। हाँ। आ भरे दिया खेत, 10 कट्ठा खेत होइ छै, आ भरे कहाँ जोतते रहिए। नहीं तो अरे रे बिया पुनर खेना नहीं थार बाबा की ना मर जाबा के की छै केन देलिए हो बाबू। आ जौन से करा ले जो नहीं है तो हमरा तो छोड़ा के कहीं खेत पथार देख तो हमरा मोबाइल देखा दे, बुझली कि ओ नहीं? बाबू, बेटा के पहलवान बना देने। मर कथी के हल, कथी के झगड़ा लड़ाई छै घर में हो? आ तोरी के देखी न रे बौआ, हम कनी कुछो देश विदेश के ये कोना रखू? देखैत रहै छियो से नहीं देखा दे, माथा खराब केने रहे। मतलब हम भरि दिन खेत में परेशान, आँय मजदूरी करे में परेशान, घर में जोड़ चीज के लावे छी, आ ई कटवा कटाव जे करे छै दुनूटा, ई किया होइ छै घर में? आ बड़े भनसो बनबै में जे एकरा दिक्कत बुझाइ है तऽ ए, तू तऽ बड़ चढ़ि बढ़ि गेलिया, बाप के राज बुझाइ छौ आँय? हैं बेसी नहीं बजू है बुढ़वा, यहाँ का बुढ़वा है ना एक नंबर का अथी है खराब बुढ़वा। कनियो कथी छै दिल खराब दया नहि छा। कथी ने खराब है? कथी करै छै तू? हो भौजी, कथी करै छै ओकरा? की कहा? बुढ़वा अच्छा सठिया गेल छै ओ तऽ, ओहिना बजैत रहै छै, ताहि लए अहूँ नापैत रहै छियै। बाप रे बाप, एक लोटा पाइ दिअ करी हमरा। कोरी फुट गेल छै हाथ में, ओकरा से लक नहीं टपिया। अरे ऊपर छूट के कथी भेलै? ले नहीं दे पाइन हमरा के। कथी? कथी हसर पर एगो हमर गप मान बताओ। की गप छै अहाँके? की गप छै हमरा कहू, नहि मानबै तब ने। कहू हमरा की बात छै, कहू। हमरा पढ़े के मन है। अरे पढ़ गए, एहन बात आइ दिन से जुबान पर लवले मोगिया तऽ चर्चा हो जाय देबो तोरा। आइ के बाद एहन बात नहीं लाबिया जे हम पढ़ब। चुप। मैं के घर में छलियै पढ़ै छलियै तऽ नहि पढ़बै। ए, पढ़ पढ़ै छला माय के घर में, दादा के घर में। सुनि ले, एकटा के जे भेलै बेचारा घर वाला चपरासी, सुनि ले, उठ कहै छियौ हम। एकटा के घर वाला चपरासी रहै बेचारा, एते मेहनत कऽ कऽ ओकरा पढ़ेलकै लिखेलकै, नौकरी भेलै, आ से अपना घर वाला के छोड़ि के दोसर संगे भागि गेलै। तऽ आब एहन काम नहि करबै हम, बुझली? नहीं, एहने उठै छी हम हम एहन नहि छी। तऽ से हमरा हमरा पढ़ाओ। से हमरा अहाँके पढ़ाई लिखाई से नहीं मतलब है। अहाँ घर में काम करू, जरना पर नहीं करब दोसर। हाँ तो बाबू के कहले कहके कि यार दीपवा काम बाबुओ मान जेतै, सब मान जेतै, अहूँ मान जेबै, लेकिन हम पढ़ायब लिखायब नहि। किया तऽ हमरो घर में दूगो बाल बच्चा अछि, कि शायद इहो भागि गेल कोनो अफसर के संगे, तऽ हम कतऽ जायब हो भाई? भागबै हम। नहीं हमरा हो बाबू, हम एहन काम हम गोर नहि लगै छी, एहन काम नहि करब, लेकिन नहि पढ़ायब। के हो बाबू? एहन काम नहि करबै। हाँ देखली, ठीक युग जमाना उलट गेलै। नहीं पढ़ेबो, नहीं पढ़ेबो, नहीं पढ़ेबो। मन तऽ होइए कि हम गरीब की बुझाइ छौ सर भी। आब हम चललियौ खेत। बाप रे बाप, दूसरा तोड़ि देलकै हो बा। आज तक खातर कोनो ककरो पुतोह भेलैया हो? ई छोरा सनका देलकै या एहि मोगिया के हो बा। एहन भऽ गेलै हो बा, एकटा तक चलकै परिवार के नहीं पढ़े ला भेजतियै, नहीं ई दशा हेतियै। सबके घरवाली कपार पर चढ़ल जाइ छै। बाप रे बाप, कोन युग जमाना आबि गेलै, हे भगवान! अरे बा, पूरा शरीर बुझाइया टूटि गेल, तते जोर से हमरा धकेल देलकै। या बुझाइया ई छोरा के दुनू प्राणी के झगड़ा में किन से हम ही ने चौपट भऽ जाइ हो बा। आँख में काजल, कान में बाली, आँख में काजल, कान में बाली। जे हेतै से अपन दुनू टा फरियतै। हमरा तऽ बाबू फेसबुक चलबैयो मन लगै छ। हे, जे हेतै अपन बुझैत रहतै दुनू टा, हमरा कोन चीजके टेंशन छै? खो आ फेसबुक देख। बाप रे, आइ काल्हि समाचार सब जे निकलल छै।